एक भोर फोन करलियै, कहलकै आबै छियौ, रस्तामे छी। वाह, ऐसे ने बुढ़िया आबै कि नहि आबै, बुढ़ियोके इंतजार करै छियै, बुढ़िया आबै कि नहि आबै, ओहिसँ हमरा कोइ मतलब नहि छै। अयतै खाली ओकरा आबै ताक देरी छै। सब काम तऽ करि लेलियै, बहारि दै छियै, अपन खाइयो लए बनाइए देलियै यऽ। बुढ़िया अपन खेतै आ नहि खेतै, ओहिसँ हमरा कोइ मतलब नहि छै। नहि जानै छियै हम। जब जब काम करि लै छियै, जल्दी चलि जेबै। कनिया। हँ। केकरा सब फोन पर लागल छै, आँय? फोन पर कहाँ लागल छियै? मोबाइलो नहि हाथमे यऽ तऽ कथी भन भनाइ छलियै? भनभनाइ छी कुछो नहि भनभनाइ छी कि सब का सब कुछ करि देलियै, ठीक छै, हमर भाय आबै छै, हम नैहरा जेबै। नैहरा जेबै? हँ। मतलब दिमाग आर अहाँके जे छै से शायद फ्यूज उड़ि गेल हन माथाके की? हमर फ्यूज नहि उड़लै, हम सहिए ने कहै छी। हमर भाय आबै छै, हम ओहो खातिर सोचै छी कखनी ओ जल्दी एतै, हम जेबै। सब कुछ करि देलियै, हम तैयार छियै। ई पहिले कहू, आओर के टोला मोहल्ला में पुतोह छै कि एगो अहीं छै एका दीपनी पुतोह? कथी एका दीपनी पुतोह? आँय? हाँ? कथी? टोला मोहल्ला ई कोन मतलब? टोला दाइ गे मोहल्ला दाइ। हमरा कोन मतलब सब रहै छै? छै 6 महीना साल भरि पर नैहरा जाइ छै। एक तऽ जे छै से मन नहि लगैया, 8 दिन पर अहाँ नैहरा जाइ छै, ई कोन तरीका भेलै? हमर भाय आबै छै, ओ हमर हम तुरन्ते मन नहि चलि छियै। जेबै। ओ हमर मन नहि छियै। अपना मन के अहाँ मौजी चलबै? तऽ हम अपना मन के ने मौजी चलबै तऽ की? दैया के दैया, ए धोचा कहै छै तिरिया चलै तऽ पढ़ाई के दैबो नहि जाने। ई घर में कोन कोन नौटंकी, कोन कोन रसलीला कर देलकै? घर में कोनो कोनो नौटंकी नहि, कोनो कोनो अथी नहि। हम नैहरा जाइ छियै तऽ अहाँके देह कथी जरैया? जे हमर घरवला के कमाइ से सब कुछ चलै छै। कनिया, तऽ अहाँके नैहरा देह गेला से अथी साउस होइ के छै। देह नहि जरै छै, काम काज सारे चीज जे छै से नहि करै हँ, छै। तऽ हम हर चीज सब जते- कुछ करि देलहुँ, बुझलियै? हमरा हमर रास्ता बिलाइ नियन नहि काटू। कथी ओतऽ राखल छै? कोनो जे छै से कोनो यज्ञ होइ छै कि केकरो शादी विवाह होइ छै कि ओ केकरो जे हमर छै से मन नहि छियै, अहाँ हमर मालिक नहि ने छियै, से कहू। ओ। हमर घरवला, हमर सुनू, घरवला, हमरा- हमर घरवला पर सब कुछ चलै छै। हमर घरवला कमबै खोटबै छै, हमर घरवला हमरा रोकबे नहि करै छै। अहाँ हमर मालिक छियै? यानी कि घरवला छै छै, अखनी दादी नानी सबटा भऽ गेलियै हँ। कथी दादी नानी? कहै छै धरने के दिया अहूँ तऽ बंद अहूँ तऽ तऽ हमर- हो गई है बलदार। अहूँ तऽ हमर सास सासके दादी बनल रहियै, ससुर ये के। हमरा साउस पुतोह मे, हमरा साउस पुतोह के तऽ जे छै से देख पड़ोसिन जरै छलै। हमरा जरै नहि छलै। संस्कार तऽ तोरा अहाँके एको तऽ रत्ती नहि लागै छौ। अहाँके लागै हैत कि सास पुतोह पुतोहमे रोज उठा पटक है। खबरदार, तोरा जे छै नैहरा नहि जाइके छौ। कथी? जतबी कहलियौ। हमर नहि कहै छै घरवला राजी तऽ का करिहे काजी। बाप रे बाप, एक तऽ एकर माय केहन छै, एक रत्ती जे समझै छै जे खबरदार, बेटी के हमर जे छै से मायके नाम कतऽ नहि लए से सकै छी, 4 समझ दिन पर गेलियै? जे छै से जेतै नैहरा, केकर पुतोह जे छै से 4 दिन 8 दिन अपन पर जाइ छै बेटी के नैहरा? सोचू ने, लोक के बेटी ठीक छै, अपन बेटी के बारे में हमर सोचू। बेटी गे निराशी के प्रति लाज होइ छै कि हमर बेटी 6 6 महीना पर आबै छै के 6 जे 6 छै से महीना टोला पर आबैया, मोहल्ला के सब 6 देखै 6 छै हमरा महीना पर बेटी के। आबैया तऽ खखुआले आबैया, चारि चारि कथी पल्ला आबै छै? 5 5 तोहर पल्ला कथी लै साड़ी छौ? एते लै नहि छै। सुन, हमर साड़ी भाय लऽ कऽ दै छियै तऽ आबैया हमरा ने, ओते 6 नैहरा महीना मे सब नहि दै पाबैया छै। ने, 6 महीना पाबैया ने तऽ हमर 1 महीना के घर अच्छा, वाला के रहथिन तनख्वाह सर जी दए दै नैहरा छी। जाएंगे सब खाइ तऽ हमर बेटी तऽ आबै छै नैहरा तऽ ओते 6 महीना साल भरि पर आबै छै, तो 6 महीना पर तें नहि 6 कथी? महीना पर तऽ 2 महीना पर। हम एक आइ जेबै आ काल्हि लेबै आ फेर परसू जेबै ने तैयो हमरा ओ अपना देतै। बज्जर खसा। क्षमता छै, बुझलियै? खबरदार, आइ आबै छै तऽ आइ हमहूँ अङ्गना से कतहु नहि जाइ छियै। आइ कतऽसँ तोहर भाय जा, आबै छै, जा। आइ टंटा हम नहि घरे फंसा अहाँके देली तऽ आगि फेर लागल गेलै। बज्जर खसबै से हमरा कोइ मतलब नहि छै। हमर भाय एतै, हम जेबै। कहि देलहुँ 100 गप के गप सएह आइ गप का ओ राजी सुन। तऽ का करिए तोहर काजी। जे छै से सएह बौह छै। हम अपना बेटो के जाइ छियै फोन करै लए, पूछू फरिया ने लै कथी, छियै अहाँ आ मालिक ओहिके बाद छी से? तोहर भाय एतौ तऽ आइ फरिया बेटा दै छौ। पूछू ने का जाय लए सोना के नथिया किनैके छै हमर ननद खातिर। दीदी, ललमुनिया दीदी। की कहै कोइ छियै? छै नहि की? छै माय। नहि छै? हमर बहुते दिन के बाद एलियै चाची। हम देखियौ ने, दीदीके कहलियै कि जे ललमुनिया दीदी कनि मार्केट जेतै ने तऽ हमर ननदके लिए ने अथी सोनाके नथिया किनैके ओ छै। बुढ़िया कोन चीज करै लए जायत? ओ बुढ़िया तऽ एना घरमे जे छै ने आगि लगबैत रहै छै। ओहिमे घरमे आगि लगबैत रहै छै? तब कोन चीज करै छै? है, कते नीक तऽ छै। दुनिया दुनिया अथी समाज नहि देखै छै, खाली हमरा से की कहै छै से भिड़ल रहै छै हतो घड़ी। है, कते नीक छै एहन अहाँके तऽ नजर- नहि छै। कते नीक छै अहाँके नजरमे, केहन नीक है, समझलियै ने? हमरा नजर मुसाफिर गिरल इंसान छी। गै माय गै माय, एना जे बजै छियै, एना किया बजै छियै? मिरचैया वाली। देखियौ, हमे तऽ मतलब कि नहिरा- अहाँ घरमे हमे छियै, तऽ कहै छै कि नहिरा घरमे गेलियै। नहि छै। हँ? गे कनिया, की कहै छै? कहै छै कि अपन घर के घट्टी आ पर घर हंसी। कहै छै काने कान सौंसे एतऽ बिल आबू ने, बिबान भऽ जेतै। काने कान ओकरा लेकिन ओकरा से एक बात करबै। रत्ती जे छै हँ? से नहि बाजल छै। अहूँ तऽ पुतोहु छियै कि नहि? आइ हमहूँ सब ओहो तऽ पुतोहु छलियै, पुतोहु छै, एना हम हम अखनी साउस नैहरा जाइ रहियै। लेकिन हमरो से ई दादी पहिले एहि घर आयल छै। एकटा गप कोन, हम अखनी नैहरा जायके नाम लेलहुँ तऽ अहाँ केना भरि ई आगि पहिले कहू। लागल? है तऽ अहाँ आरमे की भेल नहि भेल जब हम आयलू आ कहलू कहाँ छै ललमुनिया दीदी तऽ अहाँ की कहलियै हम नहि जानै छियै। हाँ, तऽ हम नहिए जानै छियै। अखनी हम नैहरा जाइके नाम लेलियै तऽ ओकरा भरि दे आगि लागलै। अखनी जे हीरोइन बनि कऽ मार्केट जाइ छै सजि सवरि कऽ। कनिया आइ तऽ अपना दुनू गोतनी छियै, देखियौ आइ तऽ सब आइए तऽ नहि एलियै, आइ अहूँके बाल बच्चा हमहूँ बाल एहिमे बच्चा सुनू सबटा तऽ जानै दीदी छी। केहन पुतोह आगि लगौनी बजर खसौनी। ये की कहूँ, ओहो 2 महीना 1 महीना पर एकटा नहि। बेटा रहे कनी नीक से बियाह शादी कर 4 दिए दिन पर 8 दिन पर पता नहि बाप भाई के बाप के बोला लै छै आ हाँ। चलि जाइ छै, कए दिन असगरो मतलब चलि की जाइ छै। कहैया नैहरा जेबै। हाँ, पता नहि ओकर एना धोखा आबू तऽ। राशि माय केहन छै। आ ई सुनू तऽ हमरा आरके पुतोह नहि छियै। कथी अहाँ आरके पुतोह नहि छियै? कै माय 6 महीना भए गेलै 6 महीना, नैहरा 6 महीना गेला। पर जाउ, साल भर पर जाउ, हमरा से कोई मतलब नहि छै। हमर हमर घर के गार्जियन छै एते से। कहू पुतोह उठल्लू भेलैया, मतलब साउस के गप नहि एहन सुनतै, ये पुतोह घर वाला उठल्लू के छै कि गप लोक नहि अगना सुनतै। छुलकल घुरतै। कै माय देखलियै अहाँके की? घर आयल? आइ आब तऽ कोन चीज? अखन यौ तऽ आयल झिझिया छी। के बेटी से जे छै से एकदम नीचर से जहाँ मुँह लगबै छी अथी करै ऐ, छी। मुँह लगबै छियै हम तऽ ओ खातिर ओहि दिना कहलहुँ रह अहाँके जे हमर ननद खातिर नथिया कीन देब, तऽ अहाँके कहलहुँ आबै लए तऽ अहाँ तऽ उएह ने। घरेमे अखनी कहलहुँ लसकल की छी। जे आइ जे छै से ओतऽ ओहि बाजार नहि जेबै, चलू ओहि पेठिए पर जे ओ दोकान लगेने छै। है, पेठिया पदुआ, पदुआ बड़ चिकन जे छै से जेवर के दोकान छै। नहि जतऽ लए कऽ जेबै लेकिन नीक चीज नीक सोना हाँ, कीन चलू देब। ने ओहि पदुआ के दोकान मे हमहूँ जे छै से लेने रहियै, देखियौ ने ई ठीक छै नथिया। लेकिन ओना झगड़ा करि कऽ जाइ छियै हमरो मूड खराब भए गेलै। झट में एहि दुआरे बाजार जेबै तऽ टाइम लगतै, धोसिया के भाय आबै छै, आइ घर में जे छै बढ़िआँ से टंटा मचा देबै, एकर जैना के जे छै से एकदम बंद कऽ देबै। तब आइ छोड़ि दियौ बुझलियै, अहाँ दुनूके साउस पुतोह खटर पटर, ऊपरसँ अहाँके पुतोह एना अनटेटल बोली बजैया। हम कोनो पुतोह नहि छियै, आँय हम गाम घरमे नहि रहै छियै, कहै छै कि दोसरके अंगना घरमे हम केकरा घरमे जाइ छियै ये? की कहू ककरा घरमे सएह जाइ देखू ने, छियै? हमरा तऽ कहै छै तऽ कहै छै निराश, तू ओकरो किया कहि दै छी? कहबै ने तऽ पड़ोसी के कलेक्टर बाप छै, रे हमर बाप, घर के लिए हमरा तऽ फुटाबै समझे लए। नहि। हमर अंगना से चलि जाउ, समझ गेलियै मतलब ने? कि हम अहाँके झगड़ामे दखल दै लए एलियै। कथी तब कोन चीज? कि हम एकरा संग करै लए एलियै। संग करै लिए अहाँ सब कन ज्यादा के बिगड़ले आ सिखले। हँ, अहाँ संग करै चलू झटसना, आ झटसना जे छै से अहाँके जेवर नथिया खरीद देब ने, नहि देला हम एते चौके पर से चलि गिरथान छै गाम के आ तकर गिरथान बाद आबै छै लोक के तकर बाद नथिया आइ झुमका की नहि नहि उठल्लू पुतोह के देख के ने सब पुतोह पति सिखतै। तिमी से चूरू भर पानि में डूब के मर ने जाओ। गय माय गय दैबा के दैबा की एहन कहब? फरलबना पुतोह ये। ई सब जे बजबै तऽ दुनिया की कहतै जे बहुत कठिन से लोक पुतोह के बसबै छै, केहन जे छै से ललमुनिया नंगटिनिया छै जे अथी पुतोह के नहि बसऽ दै छै, लोक हमरे नहि दुसतै। मतलब यह तऽ 1 फुट के भुट्टी आ गुट्ठी गुट्ठी में अथी बुद्धि एकरा भरल। घुटिया मौज के घुटिया में बुध रहै छै, जते हमरा अहाँ के नहि दिमाग के रहै छै, अगुआ रहे जे एहन बियाह करलक के मे? ऐ, हमरा कहतू, हमरा तऽ ढेर 101 हमर सहेली सब रहे, सब अहाँके बेटा के के बियाह उ करवा नक्सुरका देथिन। नहि यऽ नक्सुरका? बक, नक्सुरका। तकरे जे छै से ओकरे भाय रहै। उ नहि, एना टटीबा सुनू तऽ, टुटटीबा। दीदी, हमरा अगना जाइ छी अहाँ, आरामसँ बैठै लए दै छी, चाय दै छी, पानि दै छी, आ नीक बात विचार करै छियै। हमर सासो अहाँसँ बड़ बढ़िआँसँ बात करैया। अखनी हम अहाँके अगनो नहि आबै छै, आइ एलियै तऽ हमरा उलहना दए देलक। आब जते बात हेतै से रस्तेमे बतायब, नहि तऽ जानवलबा नहि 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 नहि, छोड़ि दियौ, आइ हमर हमर मूड अंगना खराब भऽ हमर गेल। अंगना जेबै आ कि देखियौ अहाँ हमरा मुँह से और खराब गप थुथना झाड़ै छौ हम आबै ऐ, छौ तऽ जकर घर दुआर छै से भगेबे ने करतै, अहाँ किया भगेबै? हमे कथी अहाँके साथ छियै मतलब कि अहाँके घरमे हम आबै छियै खाय लए, हमर सियाके हमे नहि तऽ छियै। केर फुटिया छियै तऽ हमरा गुट्ठी गुट्ठी तू केर पछतिया छी, हम हमरा तऽ घरमे छियै ने, झगड़ा देखियौ लगबै तऽ छियै ने। ई की जे छै से धछिया के बेटी नहि, सब ई मुँह बात लगबै बुझब, छै। जेना जेना हम बुढ़िया अहाँके घर पर आबै छी खाय लए, आँय, जे हमरा उलहना दै छै, वएह आगे हम अहाँके घरमे आबै छी रहै लए। आगे पीछे कहबै की जे एहन नंगटिनिया छै, एकरा तऽ हम आबै छियै तब तोरा हम बताबै लेकिन छियौ। एना सुनू, छोड़ू नहि जाउ। आब आइ के बाद ने कहै छै कि हमर साउस के सिखा दै छै, ई करै छै, ओ करै छै। सिखेबे सुनू, करै छी। हमरा अगना घर आबै छियै ने तऽ कहै छै सिखबै के चलू बाद। ने तकर बाद। बुझलियै? माँ बढ़िआँ कमबै तमबै छै। दाय गे छोटकी, घरमे कोइ नहि छै की? छोटकी गे। हाँ भाई आयल। हमर लाल कोइ छै घरमे? रहबै कोन चीज, बुढ़िया जे छै ने तो ओकरी जलैत रहै छै हमरा से। अरे। हम जब जब के सब कुछो करलियै, अंगना में झाड़ू मारे रहियै, ओने से अयला ठोर पटर पटर करला, आँखि मगी कथी डाइन नियन भन रहै छियै। अरे सबके सबसे एना के हेल हेल पकड़। ई कथी ला के ल सौस ले मिठाई ला के लिए। मुँह झरकी सौस ले मिठाई ला के ले। अरे एना नहि बात जे देखी, कुछो छै सौस छै, सौस केना लोक बजै कथी छै? एको बेर सौस नियन रहै छै से? अरे ठीक छै, कतऽ गेलो सौस? केना गेलै, कतऽ कहाँ गेलै? कहलियै ने जाय खातिर। लोक के हटिया बाजार सोना आ झुमका किनेने फिरै छै। अरे गाम के बड़ बुजुर्ग आदमी छियै तऽ लोक के साथ जेबे ने वएह करतै, तऽ एना बोले किया बोलै वएह सौस तऽ के? बोले रहियै तऽ एकदम की कहै छै से हाई टेम्परेचर भए अच्छा गेल। ठीक, शांत रह। बाजार गेलो ये? हाँ। अच्छा, हम एलियो बड़ा दूर से, कना खाइ ताल छौ बनल? हाँ, अच्छा खाइ लए बनल, रुको हम पानि ला कऽ आबै। धछिया मौगी, बाप रे बाप, एकटा जे छै सास रे। अम्मा जी फेर बिलाइ नियन रस्ता काटि अरे देलकै। बा एक दिन के रहै तब ने आँय हर सब दिन इएह रूटबा भेल छै आँय यौ की ई पहिले कहो अहूँके घरवाली यऽ अच्छा। अहूँके गाँवमे पुतहु आर छै कि ओनाहि छै सब जे छै से मर्दाबा छोरा कुमारे छै बियाह नहि भेल छै ककरो नहि, सबके बियाह छै गाम सबके सब बियाह गाम छै बियाह होइ छै तऽ किछु ई कुमारो कहू छै केकर देख देबै बेटी पुतहु जे चारि दिन पर आठे दिन पर ओकर भाय बाप आबै छै आ ओनाहुतो जे छै नैहरा चलि चलि जाइ छै सुनू ने अखन नया नया बियाह भेलैए तऽ कनिटा मोन करै छै तऽ चलबै चलि जाइ छै चलि आबै छै थोड़े जाइ छै तऽ रहि जाइ छै बस अगर ई जे अहाँ सबके रहए ज्ञान जे हमर बहिन सब दिन नैहरेमे आबि आबि कऽ रहतै तऽ नहि करितो रहए बियाह रखतो रहए ओतऽ कुमारे के मतलब कते बढ़िया से हम बाजै छी अहाँ अनटटल जहाँ क्या बाजै छी हम नहि अनटटल मतलब बाजै अहाँ छी इएह अहाँ संस्कार कखनी सिखने बाजार गेलियै बाजै तऽ बिलाइ नियन हमर रास्ता अहाँके के काटि प्रेम मुँह तऽ बंद कर सुनू, सुनू। आँय अहाँके हम प्रेम से लोग पैर पकड़लू गोर लागलू और अहाँ एना बोलै छी कोनो बोलैके नियम नहि। सुनू जखन जे छै से नियम रहै छै जखन छओ महीना साल भरि पर आबै छै बेटी आज पुतोहुके जे छै से भाय रहो बाप रहो चाहे समाज कोइ आबै छै बिदागरी करै लए आबै छै ओकरा जे छै मान मर्यादा रास्तीसँ जे भी होइ छै बिदागरी ई कोन भेलै उचरी नहि जब मन होलहुँ तब चलि गेलहुँ जब मन भेलै तब अपने मने आबि गेलहुँ नहि बिदागरी करऽ जाइ छै तऽ अपने मने अहाँ लऽ कऽ दऽ जाइ छियै बहिनके फेर अपने मने नहि हमरा एको बेर कहै छियै नहि सुनै छियै हमरा नहि कहू लेकिन अहाँ अपना बहिनोइयो की के एकर तऽ कहू। भाषण सुनै छै चलऽ ने कहै छियै लऽ कऽ चलि जाइ सुनू छी अहाँके घरमे अहाँ गार्जियन तऽ छियै नहि अहाँके बेटा गार्जियन यऽ अहाँके बेटा जे कहैए से अहाँके पुतहु करैए हमरो जे कहैए से हम करि खबरदार हमर बेटा एको बेर अहाँके बेटा कहलक लए जाइ लए तब ने हम एलहुँ जा आबू लए गेलै हँ, हँ पिछलो सप्ताहमे जहाँ चलि गेलियै ने लऽ कऽ तऽ एको बेर नहि हम बेटाके फोन केलियै तऽ कहलकै नहि गे माय हमरा नहि कोनो पूछा पूछी केलको हँ लेकिन दोसर बेर आबै तो तऽ लेकिन आब जाय नहि दिहे अहाँके अहाँ कहियौ बेटा अहाँके हमरा कहियो हम रिकॉर्ड सुना देब कॉल रिकॉर्ड तब हँ तऽ सुना हैं? हमरा अहाँ कथी अहाँ कहि अहाँ रहल झूठ छी छै, हम पागल छियै चलि अपने मुँह से मुँह उठा कऽ तऽ कथी? हमरा घरमे अनाज पानी नहि है ई पहिले कहू अहाँके घरवाली यऽ अहाँके ए, घरवाली बुढ़िया कए दिना नहि जे छै तऽ से जीतै रहैए नहि। आ कए दिन से अरे एगो गप कहू ठीक छै अहाँ बोलै छियै तऽ कनिटा आरामसँ बोलू कोनो चीज बोलैके नियम होइ छै ने अहाँ हमरा बेटा जे हमरा बोलैके ई यऽ जे देखियौ लोक बेटाके बियाह के मतलब लए अहींटा करै छै सोच छी, हमरो- जे आइ हमरो माय सोच बेटाके बनल छै। बियाह के लए करै छै जे पुतहु आयल तऽ घरके काम काज सबटा देखत हम बाहर देखब अरे सब- अपना पर खेती गृहस्थी कखन देखियौ अरे सुनू। धान कटनी के छै गहूम बाउग करे के छै आब कहू जे हम घर में काम करिए कि दूरा पर माल जाल के देखिए कि खेती बाड़ी के अरे माजी देखिए भेलै ई आँय? गप ई गप अहाँ शुरुएमे कहतियै ने एना अहाँ उठल मुँह उठले चलि आबै छियै एना हम ओ एना एहि कोइ दुआरे आबै कहै छै छी देखैत देखैत हम अरिया गेलहुँ हँ ई कोनो तरीका नहि भेलै बौआ बाप रे, मतलब आँय, जे पूरा एगो दुनियामे भाय जे छै अहींटा से सोच बहिन के छियै ने। घर बसबै छै और एगो भाय नहि रहै छै जे आबि कऽ बहिन के चारि दिन पर लऽ जेतै घर उजाड़ि देतै कथी ई उजाड़ि काम नहि अहाँ करै हाँ? छी एगो सास एहन होइ छै ने कि कते घर पुतोह के उजाड़ै प्यार छै? बोली बोलै छै अहाँ जखन मुँह झरकी सास जे छै ने पुतोह लेकिन कतौ देखै लड़ाई छियै, करैत रहै ठोर छै पटकी एहन हमरो कनिया आबै छै ने दुए तीन दिनमे चलि जाइ छै आबै छै फेर चलि जाइ छै की हमर माना नहि बोलै छै ने अहाँ बाजै अहाँके छियै घर में होइत है अगर इएह छै कनिटा नियमसँ बोलू सुनू कनिटा बातसँ इएह बोलू इएह छै तऽ बहिन के लिअ आ सब दिन रखू गो अपन जे छै से छोड़ सब दिन क्या रखबै आ नहि तऽ अगर गार्जियन मानै छै तऽ हमर बात अहाँ कथी सुनू। गार्जियन यहाँ नहि छै लेकिन घर बौआ, के अहाँके बात हम तबे सुनब जब अहाँ हमरा इज्जतसँ बात करबै नहि अहाँ इज्जतसँ बात नहि करबै तऽ हमहूँ बेइज्जत करे जान इज्जतसँ बात करू ने सुनू अहाँके तऽ नियत कथी के लए बात मारै छी अहाँ तऽ कते नीक हमर देखियौ। अपन बेटा तेने जे छै से हमरा बेटा के अरे सार माँ छै तऽ हम जी, बेटो सुनू छी अहाँ हमरा दू थप्पड़ मारि लिअ हमरा चोट नहि लागत लेकिन बात एहन बोलै छियै ने तऽ चोट लागै छै एहिके लऽ कऽ और मारू ने आक्रोश भऽ गेल बौआ अहाँ खाली दिल पर अहाँ दऽ कऽ कहियौ जे कते बड़ा हर समय अहाँ लऽ लऽ जाइ छी हमरा नहि तकलीफ होइ छै अरे देखियौ। हमरा नहि अथी छै टोला मोहल्ला सब कहै छै जे अहाँ नहि ललमुनिया के आठ दिन 8 दिन पर नहि जेबै ने 8 दिन पर 2 दिन पर नहि जेबै ने तऽ अथे हे, मरि चुप। जेबै हम घुसरि के चुप सुनू जेना एखन बाजलियै तखन शुरूमे बाजतियै कहियो एगो गप कहू हमहूँ करू बेटे छी अहूँ करू बेटा अहाँके बेटा जे हमरा यहाँ जाय हमर माय जे अहाँके बेटाके एना बाजत तऽ अहाँके कते नीक लागत हम अहाँके बाजै नहि छी आ हमरा दिल जरैए दिलमे आगि लगैए तेँ के लेकर आक्रोश पर अहाँके किछु कहि सकै छी आ किछु कहि देलहुँ ठीक छै लेकिन देखियौ अहीं सोचियौ जे हरदम जे बहिनके लऽ जेबै इएह छै अहाँके लइए जाइके छै हम कहाँ कहै छी जे नहि बहिनके नहि लऽ जाउ लोकके नैहरा मरितो दम तक नहि छूटै छै भऽ गेलै छओ महीना पाँचो महीना पर चारिओ महीना पर लऽ जइयौ अच्छा, या ठीक आठे छै। दिन पर लऽ जेबै के करतै घरके काम अहाँ काज कहलियै ने तऽ हम मानि जाइ छी हमहूँ समझा दै छियै बुझलियै धान कटनी जे गहूँम रोपतै हमरो जानै बस छियै देखियौ नहि, नहि। हमरा किछो नहि एगो जे कतहुसँ रौदायल आबै छै तऽ कनि एक टुकड़ी रोटी बना कऽ रखैए एकर समय पर खाइ छी अच्छा काम आर करैमे दिक्कत नहि ने करैए घरके जे काम होइ छै से तऽ करै छै हम कहाँ कहै छी अच्छा, काम ठीक- काजमे नहि अच्छा, ठीक हमरा छै, अहाँ एकेटा टेंशन- दिक्कत यऽ जे आठे दिन पर पाँचे दिन पर चारि दिन पर अहाँ आबै छै लऽ कऽ चलि जाइ अच्छा ठीक छै माँ जी अच्छा हम तऽ चारि पाँच दिन पे आम लेकिन लए कऽ नहि जायब छी हँ हम भेंट यदि करबै कहबै तऽ हम अयबो नहि करब नहि अहाँके बहिन छियै कहियो भाय बापके रिश्ता माय बापके जे छै से कहियो आ जे छै से भाय बहिनके रिश्ता खतम होइ अच्छा छै ठीक छै हम समझाबै छी अहाँके। आबू जाउ लेकिन बहिनके समझाइयो जे दाइ गे एना जे हरदम जे से दोसर तेसर छै के करतै चलू ठीक छै समझाबै छी हैया ने सुनू एहन सब सबके नहि मिलै छै, सब सबके कथी एहने सबके नहि मिलै छै? लोग के गप सुनैत रहै छै, लोग आबैत रहै छै, भड़काबैत सुनी। रहै छै, आ ओकरा गप हमरा से लड़ाइ अरे करैत हमरा रहै छै। कहाँ कहलको जे हम लोग के बात तोरा तऽ कहलको हमर पुतोह बढ़िआँ बा, खाय लए बना के दैया हैं? खाइ लए बना के दै छै, नाम बोलै छै कथी ले? आ सुनी आगे 8 दिन पर हम नहि अरे जेबै तऽ हमरो नहि बात रहता, सुनी मरि ने। जेबै। तू 8 दिन पर लहरा नहि जी हैं, बस 2 दिन पर नहरा जी, ठीक छै? लेकिन हमरो बात सुनी, कनिटा धान कटनी छै, गहूँम बौग छै, कनिटा काममे हाथ बटा दे। तू तऽ खेत पर जाइ नहि छी, घरेमे तऽ खाना बनबै छी ने। कनिटा कनिटा तोरा बुढ़ियाके आसान होइ छौ, तऽ कनिटा काम हबे दही, आ तकर बाद हम अयबो आ तब विदाइ कए के लए जेबो। आसान होइ छै तऽ आसान नियन ने बौआ गप कथी करतै। अहाँ एते काल अथी होइ छै? जाउ ने, चाय आर कनिया, चाय आर दियौ ने, कप बना कऽ जल्दी के सुनी। जलखै आर करा हम दियौ। देखी, हम एतनी कहबो, एगो साउस छै, एगो पुतोह छै, दुनू गोटे मिल कऽ रह, आ कनिटा एक काम छै, गहूँम गहूँम बौग हेबे दी, तब गहूँम बौग हेतै तऽ माँजी हम लए लेब। हम कहाँ कहै छी जे नहि, अपन आउ जाय, लेकिन एना नहि करियौ बौआ। हाँ। धीरे धीरे देखियौ, अखन बाल बच्चा नहि भेलै हँ, आ ई जे उचरी नहाइत लऽ लऽ जेबै तऽ लोक ओतुके लोक की अरे कहतै, एतुके की सुनू कहतै? ने, अरे धीरे धीरे अपने जे छै ने भए जेतै। उएह ने, एगो बाल बच्चा अगर भऽ गेलै तब तऽ लोक जे छै से घर बर कहिया चिन्हतै? सुनू, अभी हमरो कनिया छै ने, 8 दिन 10 दिन भागि जाइ छै। नहि, अपनो मन से भागि ई जाइ छै। ई सब सिखाइए ई सब। नहि कहि देलियै या, लेकिन कना धीरे धीरे जे छै ने अपने मजा जेतै, कोनो बात नहि छै, हम समझा देली सब बात, ठीक छै? ठीक छै, अरे पैर हाथ धो। बुझते कनिया, आ जल्दी जे छै जलखै करा दियौ बौआके। एबो हमे गहूँम बोक के बात कर ला दो।